के होठ में लाली फेयर लवली लगा के मारे छै सबके जान। ई छौरी ऊ छौरी, ई छौरी ऊ छौरी। प्लान हम बनबै छी अहाँ से भेटल हाँ। जखने प्लान बनबै छी अहाँ से भेंट करल हाँ। कि बस कोनो ने कोनो काम के लगा दैया हमरा। क्यों बुझलहुँ? पूछी नहीं? हाँ, हमर घर वाली, बुझलियै? ओ तऽ हमरा फुटनी आँखि सोहाइ नहीं यऽ। सुनू ना। हाँ। हमरा की कहलियै, हमरा से कहिया करबै? की? बियाह यै, बियाह। बियाह? हाँ। ओ धोची जब तक अहाँ के पास रहत ना, हाँ, तब तक हम बियाह नहीं करऽ वाला छी। बाप रे रे, यहाँ कहबै तऽ ओकरा तऽ चुटकी में मसैल काम खत्म कर देबै। अहीं कहू ना, हमरा जैसन लड़की के सौतीन होबऽ के चाही? की कहलियै? हमरा जैसन लड़की के सौतीन होबऽ के चाही? नहीं नहीं। तऽ ओकरा हटाउ ना। ओकरा हम हटा देबै रे, यहाँ जे जे कहबै से से हम करबै, बुझली? हाँ। पलंग पर से ओकरा उतारि कऽ आ यहाँ के बैठा देबै, बुझलियै? अहाँ बड़ नीक छी। नीक केना नहि रहबै? अरे अहीँके सपना राति दिन हम देखैत रहै छी। ठीक है। बुझलहुँ? सुतलहुँ तैयो आ उठलहुँ तैयो। अरे बाप। नीक से हमरा जे है जखने अहाँके ध्यान पड़ि जाइ है, हाँ। ना सोहारी नीक लगै है, ना फूल कोबी के तरकारी नीक लगै है। तू पर भैला हो सौतिनिया के चक्कर में पियऊ, तू पर भैला। खाना अहाँ टाइम से खायल करब। आय? टाइम से खाना खायल करब न तऽ हमरा चिंता होइत। अरे यहाँ हमेशा हमरा जे है नजर के सामने में आबि जाइ छै, आबि जाइ छियै नहि? हाँ। बुझलियै? तऽ हम खेनाइ पिनाइ सब भूलि जाइ छियै, बुझलहुँ? सब बिसरि जाइ छियै। ना। आ अहाँके शकल देखे के हमरा पेट भरि जाइ है। एहन नहि होइ छै, खाय पड़त अहाँके तहने ने हमरा जकी मोटायल रहब। से बात अहाँ सही कहलियै। और सब कहू ना। अरे यार, सब सब ठीक है, अहाँ कहू ठीक छै कि नहि अपने के? हाँ, ठीक छी। अहाँके याद बहुत पड़ैत रहैया। अरे इएह तऽ हम विचार कऽ रहल छलियै पहिले से कि याद वाला जे बात बीच बीच में आबै है तकरा खत्म करू। हाँ। हाँ। कहलहुँ की, ई जे अहाँ अंगूठी देने छी, हाँ। हम रात में एकरा तकिया के तर में निकाल के राख ले छियै सुतऽ बेर में। हमरा ना एगो स्क्रीन टच मोबाइल देती ताकि हम आके ना फेस टू फेस देखती वीडियो कॉलिंग पर। स्क्रीन टच वाला? ए 10,000 रुपया में तऽ अबै है। अबै छै। बुझली? हम अपन भैंसी के बेच देबै। हाँ। बुझली? आ यहाँ के स्क्रीन टच वाला मोबाइल आनि देबै। आनि देबै। बुझली? हाँ। आ भैंसी नहि बेच देतै मौगी, हाँ। तऽ ओकर जे कान वाला सोना है तकरा बेच देबै। हाँ, लऽ के आ बेच देब। हाँ। कीन के। रे यहाँ के हम जे है ने, हाँ। दिल नहीं दुखायब, बुझली? हम जानै छी अहाँ हमर दिल नहि दुखा सकै छी। दिल केना हम दुखेबै? ये इएह दुआरे हम अहाँ से प्यार करै छी। चल और कहू ना। ई बात जे हमरा सबके बियाह करे से पहले मालूम रहितै, बुझलियै? तो धोछी एबे नहीं करती। हाँ, उ तऽ किस्मत में एबे नहीं करते। चल। बुझली? आइए। लेकिन किस्मत के टांग उठावे से पहले हमरा किस्मत में बाद में एलहुँ अहाँ। हाँ, से तऽ छै। बुझलहुँ? आइए। हाँ। कहिया हटबै ओकरा? कहिया हटेबै रे? आइ कहियो तऽ आइ हटा देबै, घर से खींच के ओकरा बेला देबै, बुझलियै? आ यहाँ के गिरथान बना देबै। आइए, हमरा एकटा पासपोर्ट साइज वाला फोटो दू ने। मोबाइल जे अहाँ देब ना, हाँ। तऽ हम वीडियो कॉलिंग बतियेबै अहाँ से। ओहिमे पूरा पूरा अहाँ एबै? हाँ, पूरा पूरा। ओतबे नहि, हाँ। अहाँके हम रोज ने चुम्मा देब। आइ दादा, ओ एते नहि ने अहाँ लू हमरा चुम्मा, मुँह हमर झूठा भऽ जायत। हमरा से झूठा भऽ जाइए अहाँके, आ उ धोछनिया से अहाँके की होइए? सुख बढ़ैए। फेर अहाँ तकलीफ एहि बातके कथी लए मानि लेलियै? तकलीफ किया मानि लेलियै? आँय रे, अहाँके जते मन हुए हमरा मुँहके झूठा करू, हमरा जते मन होतै तते अहाँके मुँहके झूठा करबै। हमरा लैत रहू अहाँ, हम हमरा अहाँके दैत लैत रहू। रहू। अइया। हाँ। की कहै छियै? कहू ने, कहू ने। चलू ने एहि बाधमे। बाधमे? हाँ। आइए, बाधमे जेबै तऽ हमसब करबै की ओतऽ? कथी करबै? हाँ। गे ओतऽ पर दुनू आदमी गुल्ली डंटा खेलबै। आ कबड्डी? कबड्डियो। हमरा यहाँ उठा के पटक देब, अहाँके हम उठा के पटक देब की? हाँ, हम अहाँके उठब। हैं? हम अहाँके उठब ई हम खेने छी कि दूध खेने छी तनिका घुमबियौ तऽ टी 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 हम की चाहै छी ओकरा भगा देती तऽ हम दुनू कोई राज करतियै घरमे अहाँके पका पका के टूप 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 खुएती आ हम खेतियै लुप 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 नहीं हाँ। शुरू हो रही है प्रेम कहानी शुरू हो रही है प्रेम कहानी प्यार करने वाले को जला देंगे फटाक से मारेंगे गोली मुआ अरे जैसे जैसे देंगे। सरकार आए वैसे वैसे करो नहीं तो फटाक से गोली मार देंगे मिस्टर गोगो यस सर शांत रहो गोली मारने की अभी जरूरत नहीं है हमको सूचना मिला है कि शहर छोड़ के लोग अब देहात में आने लगे हैं क्राइम करने के लिए है चोट्टा सरकार हम कोनो कर्म नहीं कलिए हम कोनो कर्म नहीं कलिए सरकार न केकरो हम सरसों उखाड़ लिए हैं न केकरो हम मौसरी उखाड़ लिए हैं रे चोट्टा तू क्राइम नहीं किया है तू एक नंबर आतंकवादी है सर पकड़ा गया है अभी मुझे इतना बड़ा तुम विस्फोट लेकर तुम यहाँ पर हो और तुम कहते हो क्राइम नहीं किया हो हाँ सरकार हम खेते घूमे आयल छी खेत घूमने के लिए यार तो दोनों चिपका हुआ था काहे बतिया रहे थे दोनों चिपका बतिया हुआ था रहे काहे थे नहीं जो हमारा जो है गेहूं का खेती इस बार ठीक है हाँ। Shut up! तुम लोग जो इधर घूम रहा है खेत में परमिशन लिए हैं परमिशन हाँ सर एकरो परमिशन हो है चट्टा हर एक चीज का परमिशन होता है तुम दोनों लड़का लड़की घूम रहा है तुमको परमिशन लेकर घूमना चाहिए परमिशन तो खेत में पानी पटै छै तकरो परमिशन लै छै लोग हर एक चीज का परमिशन होता है अब बिना परमिशन का तुम लोग इधर ये काम कर रहे हो अब तो तुम तभी बचोगे जब तुम दोनों का गर्जन आएगा दारोगा जी हमरा ई बात जे पहली बार सुन रहलियै हन कि ओ सब खेत पथार में घूमे का परमिशन होय है अरे चोट्टा हर एक चीज का परमिशन लेना पड़ेगा तुमको पता नहीं है कि आतंकवादी किस भेष में आ जाता है और किस रूप में आ जाता है और कैसे क्राइम करके पता चल जाता है हम लोगों पे प्रशासन पे पड़ता है तुमको पता नहीं है चोट्टा मेरा गांव तो यहीं पर ना है वो हम नहीं ना जानते तुम्हारा गांव यहाँ पर है बाप रे बाप ई मर्दाबा हरदम कोई ना कोई गुरफात मचत रह दरबा दिया हो हाँ हाँ देखो दोनों को हम इसलिए पकड़े हैं कि देखो दोनों क्या कर रहा था बाप रे बाप रे मर्दाबा देखो तोरा इएह बोल बात मिल हो ई छौरी छौरी जन की करै छी यही कहलकै जे हमरा गहूम पटा दिअ तऽ हम पटबै लए आयल छलियै एतैये पर एकरे खेत रह सोचले रह गहूम पटाबै ला आँय हमरा ला टाइम नहीं मिलै छै ई बोन बात में तो ई सब दिन जरे की करै छलियै है गई आ तू जहिया से एलन तहिया से हमरा से आके छीने की कोशिश करै छी हम क्या छिनबौ गे हैं? अपने पाछू पाछू घूमै छौ पाछू पाछू घूमे हमरा हमरा संगे पाछू पाछू घूमे से नहीं आँय हे, क्या बोल रहा है तेरा पत्नी हाँ? क्या बोल रहा है तेरा पत्नी ई काम कुछ बोल रहा है चोट्टा तो उसको क्यों मार रहा है ई कहता है कि जे हमरा ले जाके गाड़ी पड़ता है तो वो कौन लगेगा तेरा वो ई लगेगा हमरा बाप के पुतौ तेरा बाप को पुतौ ये लगेगा हाँ आ ये कौन लगेगा हम के सारा दुआरे ई मुर मछली तोर पुतौ हो हवलदार तोरा बाप के Yes, पुतौ sir. मुर मछली गोली हो बंदूक भिड़ा उसको हाँ, ये अब ये चोट्टा बोल रहा था कि हम खेत घूमने के लिए आए हैं अभी तुरंते बहू बना रहा है पुतोह बना रहा है ए चोट्टा हाँ? अब ये तुम कानून को मतलब उल्लू बना रहे थे ना ढोरबा हैं? तू हमरा फसाबै छै तोरा तऽ पहिने ही कहने रहियौ कि धोछिनिया के घर से बारा कर तहने हम बियाह करबो तोरा से से धोचिनिया तू हमरा धोचिनिया कभी हम एकरा से बियाह कऽ के आयल छै घर में हम तू कह के आयल छै तऽ हम करबै नहीं हुआ देबो हम बियाह गर्मी से। कऽ के नहि आयल छली आ बियाह के टाइम खत्म भऽ गेल हौ। हवलदार यस सर हे, तू सही से रहो एमरा तू सही से रहो फटाक से एक बार इधर करेगा फटाक से इसको बियाह नहीं इसको ऊपर उठा देंगे अर्थी उठा ए देंगे सारा दुआ जे बोले बियाह के टाइम खत्म भ गेलो तोरा साथे तो साथे कहीं टाइम खत्म भेलै रे सब दुआ हैं आई मुड़ी मुड़ी मछली ला तोरा टाइम हमरा टाइम नहीं हमरा हो ना फटफट के हैं? करियो ए लड़की दरोगा जी तुम यस क्या सर कनी कहियौ ना बड़का दरोगा जी से कि हमरा छोड़ि देतै हे, हम क्या कहेंगे सर से आई तू आई आप घर पकड़ाए चल हो। घर आई खूब के फुलबो तोरा हम घर पर हे, सही से रहो रंग कहाँ हाथ में लग रही रंगे हाथे पकड़े हैं यार अरे रंगे हाथ का मतलब हुआ कि मांगे। दोनों सही पता सर। है हम आए थे इधर हमको सूचना सामने मिला से था हटाओ ना बंदूक इधर गोली लग जात विस्फोट हमरा करने वाला है तो ये दोनों को हम देखे कि दोनों चिपका हुआ नहीं था मांगे झूठ बजै छै ई। इंस्पेक्टर साहब झूठ बजै छौ खेत पटै छै ने तो ने कहलै कि देख के अभी ये छौरी तोरा भेज भेजले रहे कॉलेज जाए लगी कि खेत पटवे ला देखे ला कहले चलिए आओ तो देखियौ ने ने। कहलै कि आइ नहि जइयै घर में काज छै हम तो छौरा के कहले रहिए भाई जे छथुन। बेटी के देख किरदानी लीजिए। माय गोर लगै छी। दोसर के अहाँ के साथ बेटी हमरा पसंद है। फुस लेबो तोरा संग और एकरा से बियाह हमरा मैं करा देख दिया। लीजिए क्या बोल रहा है। हम ना की करू, मैं हमरा ककरो की से करू, बतिया हमरा की लेती करू? तो हमरा ई नीक नहीं लगै है अभी। थोतना वाली नहीं नीक लगै। रे मचरिया त बहु वाला ई से बड़ हमर नीक बेटी बियाह लगै हौ, करतै, हाँ? बहु वाला से। हमरा मकई के मकई के रोटी मैं गे- खाइत खाइत हमरा जे ठोटा चछा गेल हन बुझली। हम चाहे छी सोहारी खाइ मोलायम मोलायम। ई कहलकै या जे ई मौगी के भगा देतै तहन बियाह करतै हमरा गे छौरी बहु वाला से बियाह करबै। नहि एकरा भगा देतै घर से तहन करतै। गे छौरी त तोरा कुमार लड़का नहीं पसंद आबै छौ, हमरे साँप लट्ठू भेल छै। लड़का कोनो कुमारे बियाह नहि होइ छै। बेला देबै गे, बेला देबै, चिंता करा कहै छै। हमरा बेला छै तोरा बेला देबो, घर में रहऽ नहीं देबो। घर हमारा बाबू के आ तू कहै छी गे बेला देबो। रे जुआन कट्टा रे अपन बहु के सम्हार न, जनो बहु त सम्हरै नहीं हो। हमरा बेटी पर अइले है तू गे तीन बुढ़िया तारीख- अपना बेटी के सम्हारू ना। होटल जमा के ना हमरा घर पहुंचे आके मेहमान हो बा। खामोश, गे तुम लोग बच्चा शांत साथ रहो। अपन बहु शांत के रहो। अरे हम तुमको बोल रहे हैं ना कि ज्यादा इधर उधर जो तुम समय देती हो तुम इस पे समय दो। अरे कहाँ जाता है कहाँ क्या करता है तुम इसका पीछा करते रहना। जोर बारे आज साँझ तक तू एकरा घर से बाहर कर दिए, काल्हि खन दुनू बियाह करब। देख लू बेटी के सैत लू से कह दै छी। हां मैं नहीं तऽ हमरा से पूरा बियाह क्यों नहि करब। होय। ठोठी दबा के मार देबो तोरा, ठोठी दबा के। हाँ, ई चिंता नहीं मर करो, देबै ना, मरला के बाद हम उठ आपसे बियाह कऽ के रहेगा। बहु वाला से हमरा बियाह की करबै। करबै? बो चल जेतै गे, चल जेतै। बो के भगा देतै तहन बियाह करतै। हाँ, बहू के भगा देतै। माता राम, माता राम, आपकी बेटी क्या बोल रही है आपके सामने ई में? कुपत्री भ गेलै इंस्पेक्टर साहब, कुपत्री भ गेलै। यही संस्कार आप सिखाए इसको? हवलदार, रोल तोरी। यस सर। मारो गोली फटाक से, ऐसे नहीं मारना। प्यार करने वाले को जलाएंगे, ए, सावधान। प्यार में जिएंगे मर जाएंगे। चल, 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 हम चल, चल। प्यार के दीवाने, ए, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले, सर इसको ना प्यार चलो। करने वाले को जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। ललिया जोरबा ललिया जोरबा ललिया I love you. बाप रे बाप, बड़ा से बड़ा क्रिमिनल भी इतना नहीं हमको हकमाया था यस सर। जो ये दोनों हकमा दिया। मिस्टर गोगो, यस सर। चलो हम लोग थाना चलते हैं। जी सर। चलो। बाप रे, दरोगा जी गेल, दरोगा जी गेल। ललिया यहाँ सब ई सब नहीं चाहिए जे हमरा लव के उद्घाटन हुए। अरे हमरा फेर कनिया चाय चोरी के मार मारे। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।